हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला। ई वीडियो हम बनाबऽ जा रहल छी जे सहारा इंडिया परिवारमे जतेक गोटाके रुपैआ फँसल छनि हुनकर रिफंडके मांग लेल। तऽ जतेक नजदीकी हमर छथि जिनकर सबके रुपैआ फँसल छनि से हमरा कहलथि जे अहाँ एहिपर वीडियो बना दियौ, किएकि अहाँके वीडियो बहुत लोक देखै छथि आओर भऽ सकैए ई सरकार तक से ई खबर चलि जेतै तऽ एहिपर सरकार किछु एक्शन लऽ सकै छथिन। अखन चुनाव छै, झूठ फूस नहि कहब, कहलथि जे अखन चुनाव छै तऽ भऽ सकैए किछु से सरकार एहिपर बहुत जल्दी एक्शन लऽ लेथिन, ताहि दुआरे हम बनाबऽ जा रहल छी। सहीमे बहुत नमहर समस्या छै जे लोक कोना कोना कऽ अपन पेट काटि कऽ कोना कोना कऽ 2 टका बचा कऽ से रुपैआ रखने छलखिन हन। एहिमे लगभग देखबै तऽ निचले तबकाके लोक छथिन जे सहारा इंडिया परिवारमे अपन रुपैआ जमा केने छलखिन हँ आओर हुनका सबके अपन रुपैआ डूबि गेलै। सहीमे बहुत भारी दुःख छै आओर एहिपर से अगर सरकार ध्यान देथिन तऽ कोनो भारी बात नहि छै। तऽ हम अपन विधायक जीसँ हाथ जोड़िकऽ अनुरोध करै छियनि आओर अपन सांसद जीसँ हाथ जोड़िकऽ अनुरोध करै छियनि जे ई राज्य सरकार तक अपन ई बात रखथिन आओर राज्य सरकार हमर केन्द्र सरकार तक अपन बात रखथिन आओर जतेक गोटाके रुपैआ छै से रुपैआ रिफण्ड कऽ देथिन। सरकारके लेल कोनो भारी बात नहि छै, ओ कऽ सकै छथिन, किएकि कतेको योजनामे बढ़ोतरी भेल हँ, कतेको नया नया योजना सरकार चलबै छथि। किएक तऽ सरकारके एकटा अलग बात छै आओर सुब्रत राय छथिन आ कि नहि छथिन से जनताके कहब छनि जे हमरा सबके ओहिसँ कोनो मतलब नहि अछि। ओकरा मान्यता छलै सरकार द्वारा आओर हमरा सबके एतेक बुझल छलै जे ई डूबैवला नहि छै, ताहि दुआरे हमसब रुपैआ रखलहुँ। हमसब सरकारपर भरोसा करै छी जे सरकार हमरा सबके रुपैआ दैत। आब से अगर सहीमे अगर सरकार बीड़ा उठा लेथिन तऽ कोनो कठिन काज नहि छै। अगर राज्य सरकारसँ कठिन लागै छनि तऽ ओ केन्द्र सरकारसँ मदति लेथिन आओर सभक रुपैआ से भुगतान कऽ देथिन। हमरा आशा नहि पूर्ण विश्वास अछि जे ई वीडियो अहाँसभ बेसीसँ बेसी शेयर करबै आओर विधायक जीके टैग करू, सांसद जीके टैग करू, नीतीश कुमार जीके टैग करू, मोदी जीके टैग करू, सभगोटे वीडियोके शेयर कऽ कऽ के से सभके सभ टैग करू। आओर जतेक क्रिएटर छी हुनको हम कहब जे सभगोटा एहिपर वीडियो बना दियौ जे ताकि सरकारके कान तक ई बहुत जल्दी पहुँच जेतनि ने। सहीमे देखियौ सभ अपन अपन फायदा देखै छै जे कखन कोन काज भऽ सकैए। एखन अपना बिहारमे चुनाव आबैवला अछि आओर एकटा से जनताके सभ अपन जहिना अहाँके अपन से मुख्यमंत्री प्रधानमंत्री सोचै छथिन जे हम केनाके जनतासँ वोट लेब, तहिना जनतो सोचै छथिन जे हमर जे एखन काज अछि से सरकार कऽ सकै छथि। ई असलियत बात छियै, एहिमे कोनो दू राय नहि छै। तऽ ताहि दुआरे हमरा लागल जे हँ अगर एहिपर हमर वीडियो बनेलासँ अगर हेतै तऽ भगवती करथिन तऽ बहुत जल्दी सरकार एहिपर एक्शन लेथिन आओर जिनकर जतेक रुपैआ छै से रिफण्ड कऽ देथिन। आओर किनकर किनकर रुपैआ अछि से सब अहाँ जरूर कमेंट करब, किएकि हमर जतेक नजदीकी छथि ओहिमे तऽ बहुत रास लोकके रुपैआ छनि। आओर रुपैआ पोर्टल एलै, ऑनलाइन करू, ई करू, ओ करू, मतलब किछो सक्सेस नहि भेलै। मिला जुला कऽ बुझियौ जे 99% लोकके जे ओ ऑनलाइन केलखिन तऽ ओ रिजेक्ट भऽ गेलै कोनो ने कोनो कारणसँ। किनको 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 10,000 मतलब 1-2% लोकके से एलनि, तऽ जकर लाख लाख रुपैआ छै 10,000 एबे केलै तऽ ओहिसँ की हेतै। आओर अहाँसभ जिनकर जिनकर रुपैआ अछि आ कतेक रकम अछि से अहाँसभ कमेंट करब ताकि हमरो पता चलत जे किनकर कतेक रुपैआ फँसल अछि आओर ओकर हम फेर बनेबै। आओर अगर एहिपर मे किछु अहाँसभ अगर बढ़िआँसँ शेयर करै छियै, सरकार एहिपर किछु एक्शन लै छथिन तऽ लै छथिन, नहि तऽ जाबत तक नहि लेथिन ताबत तक हमर सबके काज एहिपर हम वीडियो बनबैत रहबै, एहिपर हम वीडियो बनबैत रहबै। चलू मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल सब गोटेके जय सियाराम, जय मिथिला धाम।